तावत एकटा थालमे लेढ़ायल सुग्गर दौड़ैत कैंपसके पार केलक। कैंपसके ओहि थाल कीच कजरीके टपैत कहुना हम ओ सब बरामदा पर चढ़ल। बुझायल जेना कतेक सालसँ देवाल पर टोचारा नहि भेल होइ। कोन सबमे ठाम-ठाम मकड़ीके जाला आ एकाधटा आवारा कुकुर टहलि रहल छल। फेर जाकऽ डाक्टरके तकलक तऽ ओ सब नदारद। जानकारी भेटल जे कतहु गेल छथि, जल्दिए आबि जेताह। तखन बच्चाके लऽ सब थकमकायल ठाढ़ देख एक गोटे विचार देलखिन जे तावत बच्चाके लऽ जाकऽ एकटा बेड पर पारि दियौ आ जखन डॉक्टर आबि जेताह तऽ देखा देबनि। ई पुछला पर जे डॉक्टर कखन गेला, लोक सब दबल स्वरमे कहलक, अरे 3 घंटा से यह सुनि रहल छी, अभी आ जाएंगे, बगल में गए। अगस्त्या सब गोटे बच्चाके लऽ कऽ एकटा कोठलीमे प्रवेश कयलक जाहिमे किछु बेड खाली बुझेलै। तावत लुकझुक बेर भऽ गेल रहै। भीतर कोठलीमे अन्हार जकाँ छलैक आ प्रकाशक आवश्यकता अनुभव भऽ रहल छलैक। बेड सभक हालत दयनीय बुझा रहल छल। सब लोहाक पाइप सबमे बीज लागल, गद्दा सब फाटल। कोठलीसँ सटल शौचालयसँ मलमूत्रक सराइन गंध नासापुटके बेधि रहल छल। खैर, कयल की जाय? बीमारे बीमारी जे नहि कराबय, जतऽ नहि लऽ जाय। एकटा बेड दूरसँ कने साफ-सुथरा सन देखबामे एलै, जाहिपर एकटा मोटरी जकाँ किछु बुझयलै तऽ सोचलक जे ककरो हेतै तऽ अनुरोधपूर्वक उठा कऽ दोसर बेडपर धऽ दै छियै आ बच्चाके लऽ जा कऽ ओहिपर सुता दै छियै। से मोटरीके उठयबा लेल जे बढ़ल तऽ ओ मोटरी नीचा गुड़कि गेलै आ जाबत किछु बुझय ताबत कुकुर भुकबाक जोरदार स्वर कर्णगोचर भेलै। तखन बुझबामे एलै जे ओहि निकहा साफ-सुथरा बेड पर कुकुर शिरोमणि आराम कऽ रहल छल आ बिना सूचनाके नवागन्तुक सभक आगमन हुनका आराममे व्यवधान उत्पन्न कऽ देलकै। से हुनका पसिन नहि पड़लनि से ओ अपन विरोध प्रकट कऽ रहल छल। खैर, लोक सब कुकुरके हरकाबऽ लागल तऽ ओ नांगरि डोलैत ओतऽसँ भागि गेल। बेडके झाड़ि कऽ बच्चाके ओहिपर पारि देल गेल। तावत एकटा कम्पाउंडर डोलैत पहुँचल आ डॉक्टरवला हाव-भाव दैत फैक-फैक करऽ लागल। इस बेड पर कौन पेशेंट आया है? बिना परमिशन आप लोग अंदर कैसे आ गए? कौन एडमिट किया है? आदि आदि तरहक रूटीन प्रक्रियाके पूरा करैत पहिने बिगड़ैत आ फेर शान्त होइत अन्तमे बच्चाके पेट, छाती, आँखि, कलाइके नाड़ी आदि देखैत अपन मंतव्य देलक जे बच्चाके हालत ठीक नहि छै, एकरा कोनो नर्सिंग होममे भर्ती करबाक चाही अहाँ सबके। विजय कहलकै जे एक तऽ ओहिमे खर्चा बहुत लगै छै, दोसर जे बच्चा बला नर्सिंग होम एतऽ कहाँ छै? कम्पाउंडर बाजल, अरे छै ने, पता करियौ भेट जायत। नवल बाजल जे डॉक्टर साहब कने देख लितथिन आ तखन जे कहथिन। कम्पाउंडर जेना ओकर भावके भपैत बाजल, ठीक छै तखन कने काल बैसू, आबि जेता तऽ देख लेथिन। डॉक्टरके आब आबऽमे देरी भऽ रहल छलै आ एम्हर बच्चाके साँस तेज चलऽ लगलै। नवलके माय निश्चिंतित भावे नवल दिस ताकि कहलखिन, डॉक्टरके कने जल्दीसँ देखहक ने, बच्चाके मोन बेसी खराब बुझाइ छै। तावत एक गोटे आबि कऽ कहलखिन जे डॉक्टर आबि गेलै। नवल विजय ऑफिस दिस दौड़ल। ऑफिस पहुँच कऽ देखलक जे एक गोटे तैयार तैयार भेल कुर्सी पर आबि कऽ बैसल। कंपाउंडर कहलकै, यही डॉक्टर साहब हैं, बच्चे को ले आइए। डॉक्टर बच्चा के देख कऽ किछु दवाइ सुइया लिखलक आ कहलकै जे ऑक्सीजन लगाना पड़ेगा। तखन एकरा सब दिस देख कऽ बाजल, आप लोग अच्छे परिवार के लगते हैं, यहाँ कैसे आ गए? यहाँ तो वही गरीब लोग आते हैं जिनके पास कोई उपाय नहीं होता। खैर, दवा सुई बाहर चौक के पास जो दुकान है उससे ले लीजिए और कंपाउंडर के कहल गई जो बच्चे को ऑक्सीजन लगा दो। कंपाउंडर अंठायल जगह बाजल, देखे पड़ते जो में कितना ऑक्सीजन है, काम करते कि नहीं करते। डॉक्टर कहलकै, अभी परसों तो लगा था नया सिलेंडर। कंपाउंडर माथ कुड़ियबैत बाजल, ठीक है लगा दै छियै। ऑक्सीजन लगलासँ बच्चाके कने आराम भेटलै, साँस सामान्य भऽ गेलै। ताहिपर सँ जखन सुइ दवाइ पड़लै तऽ मोन आर नीक भऽ बुझेलै तऽ किछु दूध घोंटलक बच्चा। नवलके माय थोड़ेक आश्वस्त भेली। कने कालक बाद बच्चाके मोन कने नीक दिस कऽ देख विजय नवलके कहलकै, भाय आब हम कने कालक वास्ते जयबाक सोचि रहल छी, किएक तऽ एक तऽ राति भऽ रहल अछि आ दोसर सबके चिन्ता लागल हेतै जे की भेल की नहि। ककरोसँ एकटा साइकिल सेहो लऽ लेब, कखनो काज पड़ि सकैए आ भोजन सेहो कऽ लेब, किएक तऽ देरी भऽ जायत तऽ मेस बन्द भऽ जायत, पाइयो लागि जायत आ भोजनो नहि भेटत। लॉज लॉज के गेट सेहो सवेरगरे बंद कऽ दै छै मकान मालिक। हम खा पी कऽ 2 घंटामे चलि आयब। नवल सोचि कऽ बाजल, ठीक छै, मोन तऽ बच्चाके नीके दिस कऽ भेलैए, ताबत डेरासँ भऽ आउ। विजय कहलकै, चलू कनि डॉक्टरसँ भेंट कऽ लै छी। दुनू गोटे डॉक्टर लग गेल तऽ डॉक्टर बैसल एकटा नर्स संगे गप कऽ रहल छल आ बगलमे राखल रेडियो पर एकटा फिल्मी गीत बाजि रहल छल, राजा की आएगी बारात, रंगीली होगी रात। एकरा सबके डॉक्टर देखलकै तऽ रेडियो बंद कऽ कऽ अपने ठीकसँ बैसि गेल। विजय पुछलकै जे बच्चाके हाल केहन छै? डॉक्टर हिन्दीमे कहलकै, अखन किछु नहि कहल जा सकैए, राति खेप जायत तखने किछु कहल जा सकैए। विजय बाजल, मुदा बच्चाके मोन तऽ नीक दिसके भेलैए। डॉक्टर जवाब देलकै, अरे ओ कने मने ऑक्सीजन बाँचल हेतै सिलिंडरमे तकर असरसँ, मुदा कखन खतम भऽ जायत तकर ठेकान नहि। आ दोसर न्यूमोनिया वाला केसमे बेसी काल इन्फेक्शन भऽ जाइ छै जे बहुत खतरनाक होइ छै। एतुका स्थिति तऽ अहाँ सब देखिए रहल छी जे बिजलीके ठेकान, जे पानिके ठेकान, कम्पाउंडर नर्स नर्स सभक किल्लत। राति बिराति जँ ककरो मोन खराब भऽ जाय तऽ कोनो उपाय नहि छै। नवल पुछलक, तऽ की करबाक चाही हमरा सबके? डॉक्टर किछु सोचि कऽ बाजल, अहाँ सब पढ़ल लिखल लोक छी, अहाँके बुझबाक चाही जे आइ काल्हि नीक नीक नर्सिंग होम खुजि गेलैए जाहिमे 24 घंटा जनरेटर, ऑक्सीजन, सुई दवाइ के सुविधा रहै छै, नर्स कम्पाउंडरके सेवा रहै छै। खाली पाइ खर्च करू आ सबटा हाजिर। हमरा सबके तऽ नौकरी करबाक अछि तऽ कहुना दिन काटि रहल छी। नवल पुछलकै, अहाँ रहबै ने? डॉक्टर बाजल, हमर ड्यूटी खतम भऽ जायत कनी काल, रातिमे दोसर डॉक्टर ड्यूटी पर रहता। डॉक्टर गप सुनि विजय सोचमे पड़ि गेल कि जाउ कि नहि जाउ। आ तकरा नवल लक्ष्य कयलक आ सोचलक विजयके अपनो खायके छै, अपनो सभक लेल भोजन अनबाक छै। मनुक्खक हाल किछु रहो, पेट कहाँ मानै छै। तखन विजयके डेरा सब भइए गेनाइ ठीक छै, जँ ओ नहि जायत तऽ हमरा सबके फेर ओहो भुखले रहत आ मेसमे पाइयो कटि जेतै। तऽ विजयके कहलकै, एखन बच्चाके मोन नीक दिसके छै तेँ सोच विचार नहि करू, डेरासँ भऽ आउ। विजयके गेला कुछ कालक बाद बच्चाके मोन गड़बड़ा लगलै। नवलके माय चिन्तित भऽ कहलखिन, नवल कने डॉक्टरके देखक ने। नवल दौड़ैत गेल, मुदा डॉक्टर, कम्पाउंडर, नर्स क्यो नहि भेटल। अन्हार गुजगुज रातिमे बेंग सभक टरटर के आवाजसँ भयावह भऽ गेल रहए, जकरा बीच-बीचमे कुकुरक रुदन आर भयावह बना रहल छल। बुझाइ जेना साक्षात् काल उपस्थित भऽ गेल होअए। नहि क्यो भेटलै तऽ नवल बाहर दिस दौड़ल। किछु दूर पर एकटा पानवला दोकान खोलने छल। नवल ओकरा पुछलकै, बच्चाके कोनो बढ़िआँ डॉक्टर नहि छै अगल-बगलमे? पानवला ओकरा कहलकै, एगो नर्सिंग होम हइ ओन्नी, ओहिमे चलि जाउ, मुदा खर्चा बड्ड लागत। खैर, नवल ओकरा द्वारा बतायल दिशा दिस जा कऽ पता लगौलक। कस्बाई नर्सिंग होम के रिसेप्शनमे एकटा स्टाफ वहाँ बैसल छल। ओकरासँ पुछलक तऽ ओ पुछलकै, केतना गो बच्चा छै, की भेलैए? नवल द्वारा बतौला पर कहलकै, चौंकै छै, साँस तेज चलै छै आ छाती घड़घड़ाइ छै। तब हालत ठीक नहि छै बच्चाके, जल्दी लऽ आनू, नहि तऽ जान बचनाइ मुश्किल हैत। रेट पुछला पर कहलकै, 350 कमराके चार्ज, डॉक्टरके इमरजेंसी कॉलके फीस, ऑक्सीजन, सुइया दवाइ सब मिला कऽ 5000 के आसपास भऽ जायत। आ नर्स कम्पाउंडर के जे देबै अपना मोने। नवल कने गहबरित होइत मनमे सोचि कऽ बाजल, ओतेक टाका कहाँ अछि हमरा? स्टाफ गहिंकी नजरसँ ओकरा देखैत बाजल जे कनी मनी कम भऽ जायत, जानसँ बढ़ि कऽ रुपैआ छै, जल्दी लऽ आनू पेशेंटके। नवल अच्छा अबै छी कहि कऽ भारी मोने ओतऽसँ बाट दिस आबि गेल आ देखलक बच्चाके मोन नीक नहि छै, मुदा ओकर इलाज करऽवला केओ नहि छलै। नवलके देख माय हलसि कऽ पुछलखिन, भेटलऽ डॉक्टर? तऽ चल चलऽ जल्दी। मूड़ी झुका कऽ नवल बाजल, एते रातिके डॉक्टर कतऽ भेटत? एकटा नर्सिंग होममे गेल रही, माय कहलखिन तऽ नर्सिंगो होममे चलब। नवल कहलकनि, ओ तऽ बड्ड पैसा मँगै छै। मायके पुरान सस्ता समयक अनुभव छलनि, कैंचाक नव रंग ढंगक नव रंग ढंगसँ परिचय नहि छलनि। कहलखिन, चिन्ता जुनि करह, जल्दीमे बेसी इंतजाम नहि भऽ सकल, मुदा तैयो हमरा लग सब मिला कऽ 1000 रुपैआ अछि। बच्चाके जान बचि जाय तऽ बुझब जे बड़का काज भेल। पाइ सन्ताने सब लेल ने रहै छै। नवल कहलकनि, ओ 5000 कहैए, ई छोड़ियो देत तैयो बहुत छै। एतऽ कतऽसँ आब ओतेक पाइ? ई कहि नवल बाटक कोठलीसँ दौड़ैत भेल निकलि गेल। जीवनमे पहिल बेर ओकरा अपन गरीबी गरीबी अपन विपन्नताक अनुभव एहि तरहे भेल रहै। ओ जाकऽ अन्हारेमे बरामदा बेंच पर बैसि गेल। नोरायल आँखि किछु सँ किछु सोचैत रहल। दिमाग काज नहि कऽ रहल छलै। तावत एकटा साइकिल वार्डक आगूमे आबि कऽ रुकल। नवल देखलक ओ विजय छल। विजय बरामदा पर चढ़ैत देखलक जे बेंच पर केओ बैसल अछि। ओ चिन्ह गेल जे ओ नवल अछि। माथ पर हाथ धेने बैसल। भीतरे चलू, से कहैत विजय सोझे भीतर चलि गेल कोठलीमे बच्चा लग। पाछू-पाछू नवल सेहो गेलै। विजय देखलक जे बच्चाके मोन फेर गड़बड़ा गेल छै। साँस तेज, घरघरी आ चौंकनाइ। ओ नवलके कहलकै, चलू ने। बाहर दिस कोनो प्राइवेट नर्सिंग होममे देखै छियै। नवल कहलकै, कोनो फायदा नहि, हम बुझि कऽ आबि चुकल छी। विजय पुछलकै, की कहलह? नवल बाजल, ओ बड्ड महग छै, हमर सभक औकातिसँ बाहर। 5000के लगभग, से एखन अनुमान छै, बादमे स्थितिके हिसाबसँ बेसियो भऽ सकै छै। एतेक पाइ कतऽसँ आओत? विजय बाजल, 500 हमरा लग छल आ दोस्त सभसँ लऽ कऽ 500 हम आओर राखि लेलहुँ तऽ 1000 भेल। अहाँ लग कते अछि? नवल कहलकै, विजय, हमरा सभ लग बहुत कम अछि। आब भगवाने टाके भरोस अछि। एम्हर जँ जँ राति बितैत गेलै, बच्चाके हालति खराब होइत गेलै। मोन बेसी खराब भेलै तऽ विजय अपनहिसँ ऑक्सीजनवला पाइप बच्चाके नाकमे लगा देलकै। किछु कालक बाद बगलवला पेशेंटके देखऽके लेल ओकर ओकर एकटा सम्बन्धी अयलाह जे थोड़े बहुत जानकार छलाह मेडिकल लाइनके। सब हुनका कने देखबा लेल नेहोरा करऽ लगलै। ओ देखबा सुनबाके क्रममे ऑक्सीजन सिस्टमके चेक कयलखिन तऽ कहलखिन जे सिलिंडरमे एको मिसिया ऑक्सीजन नहि छै। बच्चाके मोन खराब होइत गेल। होइत होइत बच्चा बेसुध भऽ गेल। बोखारसँ देह तपऽ लगलै। दोसर दोसर वार्डक कएकटा डॉक्टरके नवल आ विजय जाकऽ नेहोरा केलकै, मुदा ओ सब आबऽ लेल तैयार नहि भेलै। अन्तमे विजय, नवल, माय सब मजबूर भऽ कऽ असहाय जकाँ मूक दर्शक भेल ओकर खराब होइत हालतके देखैत रहल। आन पेशेंट सभक संवेदनशील अभिभावक सब नवलके मायके भरोस दैत रहल जे आब कनिये कालमे भोर भऽ जेतै, तखन डॉक्टर आबि जायत, नहि तऽ कोनो दोसरे डॉक्टर भेट जायत। एतऽ दिनमे 100 डॉक्टर रहै छै बच्चाके। अहाँके बच्चाके किछु नहि हैत, चिन्ता जुनि करू। ठीके कने काल बाद पौ फटऽ लगलै आ समय सबके भरोस भेलै जे किछुए काल आब तकर बाद कोनो ने कोनो उपाय भइए जेतै। नवलके माय हाथ उठा कऽ कहलखिन, हे दिनकर दीनानाथ, कहुना हमर बच्चाके बचा लिअ। हम भरि जिनगी छठिके उपास करब। भोर कने आर प्रकाशित भेल तऽ लोक देखलक जे एकटा डॉक्टर आँखि मिरैत कतहुसँ चलल आबि रहल रहै। लोक बिसरि गेल जे ओ राति भरि ड्यूटीसँ गायब छल। सबके भेलै जेना भगवान आबि गेल। आब बच्चाके प्राण बाँचि जायत। सब डॉक्टरके कहलकै जे बच्चाके मोन बहुत खराब छै, कनि जल्दीसँ देखियौ डॉक्टर साहेब, जान बचा लियौ। डॉक्टर ओंघायले बेड लग पहुँचल आ बच्चाके पेट, पाँजर, छाती, नाड़ी छू कऽ देखलक तऽ बुझायल जे ओकर उंगली एकाएक टूटि गेलै आ ओ चिकरल, आप लोगों को नर्सिंग होम नहीं सूझा? सरकारी अस्पताल में बच्चा को सड़ाकर जान लिए ले लिए ना, अब जाइए, सारा खेल खत्म है। सब अवाक, हिनकर तब विमोर जिनकर दीनानाथ गुहार नहि सुनलखिन। हुनकर आगमन के संग एकटा निर्दोष अबोध अव्यवस्थाक शिकार भऽ एहि संसारसँ विदा भऽ गेल। मृत बच्चाके उठबैत नवलके आँखिसँ नोर खसि पड़लै। ओ सोचि रहल छल, हा विपन्नता, आइ जँ पाइ रहैत तऽ एहि बच्चाक प्राण नहि जैतै। बहुत बहुत धन्यवाद पंकज सत्यम जी के। निस्तुकी ई कहबा में हमरा कनेको कष्ट नहीं भऽ रहल अइ जे एहि सत्रक जे कथा छल ओ चारू कथा शीर्षक सँ कथाक सार्थकता ओहिना स्पष्ट झलकि रहल। जाहि संदर्भ में हमर समीक्षक लोकनि विशेष इजोत देता, तऽ हम चली समीक्षाक दौर में। हम चाहब जे हम घोषणा केने रही जे कोचिंग इंस्टीट्यूटक किछु विद्वान लोकनि हमरा लोकनिक बीच उपस्थित छथि। तऽ एहि संदर्भ में हम आग्रह करबनि श्रीमान गोविंदाचार्य जी के, ओ आबथि आ ई जे चारू कथा वाचन भेल है ताहि पर अपने शब्दकोश के संक्षिप्त करे, एक कथा के परिमार्जन करी। एहि आशाक्षण हमरा लोकनिक बीच अपने गोविंदाचार्य जी, हम एक बेर अपने के याद दिया दी। पहिल कथा छल एहि सत्रक जे तेसर सत्र हमर समापन भेल, नारायण यादव जी कथा मित्र, बाल मुकुंद पाठक हुनक कथा प्रेम एगो अचंभा, संजय कुमार मंडल जी भगवानक पूजा आ पंकज सत्यम जी विपत्ति। आ अपने समीक्षा सुनल जाओ गोविंदाचार्य।